बहु बेतरे हमर काया जरैया, अकाउंट में रुपैया हमर सरैया। यौ बौआ, जब अकाउंट में रुपैया सड़ैया तऽ किया ने वो घर के घर निकल लऽ आबै छी जे कि पैसा कौड़ी घर दुआर अहूँ के सम्हारे। की कहू भौजी, कोई अगुए ने हमरा बनैया। बुझ, नीक लड़की देख कऽ अहाँ शादी बियाह कऽ लेब ने। बुझियौ, एते पढ़ि लिख कऽ अहाँ बर्तन घसै छी। हँ यौ, नीक लागैया? की करू, मजबूरी में करै छी, हमरा शौक या करै के। अरे तऽ नीक लड़की देख कऽ शादी बियाह कऽ लू। नजर में या भौजी? यौ बौआ, हमरा नजर में तऽ नहि यऽ, लेकिन अपन भाईजी के कहबै तऽ नहि होत। ओ तऽ 10 गाँव जाइ छथिन, घूमै फिरै छथिन, मर्द पुरुष छथिन, तऽ हुनका कतहु भाज होतै, लेकिन हमरा कतऽसँ भाज रहतै? हम कतऽ कोनो घरसँ निकलै छियै? गाँवो घरमे नहि छै? अरे गाँव घरमे कथी बहिन लगा तऽ कैसे करबै ढल्ला कहीं के। आब देखल जाइ छै बहिन अथीमे। बहिनिया गई, एक नंबर के ढल्ला है। देखियो, अते बड़का दुनिया है, कतौ न कतौ तो भगवान अहू खातिर जोड़ीदार तो बनौने होथिन, होथिन कि नहीं? अब बसल से अहाँ के और हमरा पता नहीं है। एक बार भाईजी से मिलू आ बतियाओ। कतौ छै भाईजी? अरे खेतिए तरफ होती है, भिंडी रोपने छी ना? हाँ। मकई भिंडी सब ओनिया होते, खेती कम छै। ठीक छै, हम जाइ छियै आ मिल लै छै भाईजी के, कहबै सब कहानी। तऽ जाउ ने, तऽ अहाँके बर्तन घसऽ के पड़ल यऽ, कपार अहाँके जरले अलै। सहिए कहै छै, हमर कपारे जरल छै, तें हम एखन बर्तन माजि रहल छी। सही बात लिअ। सब चीज के हमरा कमी नहि यऽ, तते यऽ से नहि, खेनाहरे नहि यऽ तो कोइ। पैसा रुपैआ सब कुछ आ पढ़ल लिखल सब छी, आ से अखन तक एगो शादी बियाह नहि केलहुँ हन। जाउ। ठीक छै भौजी, हम जाइ छी, कनि भाईजी से मिल लै छी। आ जाउ ने, मिल एकरो कपार लेकिन जरले। एकरा से छोट छोट के शादी बियाह भऽ गेलै, आ ई बेचारा एते पढ़ल के लिखल के एते पैसा रुपया बैंक में रखने हैत, तैयो एकर शादी बियाह नहि होय। पता नहीं एकरा कपार में कौन लड़की होते नहीं होते से नहीं जान। साली जी, नहीं कानू, नहीं कानू। कथी ला कानै छी अहाँ आय? जीजाजी, केना नहि कानू? अहाँ एहन कने बिट्ठू कटली हमरा कि दिन पर दिन हमर पेट फूल। पेट फूलल जाइया? की भेल यै, बच्चा भऽ गेल? हाँ यौ, आ की कहू, गाँव के लोक सब देखै छै तऽ भरि गाँव कुदुर कुदुर सब करै छै, छौरी के पेट किया बढ़ल जाइ छै। मर बहिन चो, नहि तऽ अहाँ तऽ आओर आफत पर आफत हमरा दऽ रहल छी। आँय, कथी लए एते हमरा टेंशन दै छी? एक तऽ अहाँके बहिन हमरा टेंशन पर टेंशन दैया, गैर फाटल रहैया हर हमेशा, ऊपर से यहाँ और एहन बात बाजि देलहुँ, हमरा तऽ पानिओ नहि घोटायत आब। यौ जीजाजी, उ सब छोड़ू, आउ हमरा से शादी कऽ के ले चलू हमरा अपना घरे, हम ओतऽ नहि रहबै। ये साली जी, अहाँ से हम केना शादी कऽ सकै छी, अहें कहियौ तऽ? आँय, अरे यहाँ बहिन से नहि शादी केने रहितियै तब तऽ कऽ लैतहुँ। एक तऽ पहिले से यहाँके बहिन या कपार पर, ओकरा मेंटेन करैत करैत हमरा अपने गैर फाटल रहैया, हैया भिंडी कमाइ पड़ैया। आँय, आ अहाँ से हम केना शादी करू? आयु जीजाजी, बियाह केना नहि करबै? अहाँ तऽ कहै छलियै हम अहाँ से बहुते प्यार करै छी, तऽ बियाह केना नहि करबै अहाँ हमरा से? अरे प्यार करै छियै ने हम, कहाँ नहि करै छी? की कहै छी? आँय, आफत पर आफत या। अच्छा साली जी, अहाँ घबराउ नहि, अहूँके हम व्यवस्था कतहु ने कतहु लगा देबै, लगा देबै कतहु ने कतहु। भाईजी यौ। के छै रे? राखू यौ भाईजी। राखू सा। एगो बात कहू भाईजी? हाँ बौआ, बाज ने, की भेलौ? भौजी लग बातचीत चलेने छलियै। की चलेने छली, कही ने। शादी दो। शादी दो? हाँ। तऽ की कहल? तऽ कहलकै भाईजी लग जाके कहै ले। ओ रे बौआ, एगो बात कहियौ तोरा? कथी भाईजी? तोरा किस्मत में घसल छौ रोड़ा तऽ बाप के यलुआ मिलतौ ब्रेड पकौड़ा। आँय, की छै रौ, भिंडी खेत में लड़की छै पड़ल जे तोरा बियाह करा दियौ, कि एहि मकई खेत में है रौ पड़ल जे तोरा बियाह करा दियौ? तू यहाँ कहत। तऽ भाईजी, अहाँके नजरिमे बहुते ने हेतै भिंडी खेत आ ई खेत, कोन भारी गप छै? रे बौआ, बहुते तऽ है, बुझले। हाँ। झुगनी के बिया पर लाइट पड़ि जेतै ने आइ गाछ पर। गप करू भाईजी, हेबे करतै कमठौनी। रे देखी, तोरा बियाह करा देबौ तऽ तू कतऽ से मेंटेन करबी? तू यहाँ कही, आँय, कतऽ से करबी? पाइ छै ने हमरा। पाइ छौ? हाँ। कते पाइ छौ रे? 1800 छै। 1800 रुपया छौ? हाँ। अरे भाई, कतऽ रखने छी रौ? बैंक में रखने छियै। ओ बैंक में 1800 रुपया रखने छी? हाँ। अरे ओ 1800 पर तोहर कनिया तोरा पर टिकतौ? आँय, तू यहाँ कही तऽ रहतौ ओना में? ये रहतै नहि केना? भाई, लाखक लाख रुपया रहे तऽ आइ काल्हि के मौगी सब तऽ टिकबे नहि करै छै, आ तोरा 1800 पर कतऽ से टिकतौ? आँय। तऽ करबा दे ने भाईजी कोनो। तोरी भाई, बियाह करबे करबी? हाँ, हमरा तुरिया सब तऽ बहुते भऽ गेलै हमरा से छोट छोट के, एहि बिनो बहु बिनबै के हम लचलैत रहै छियै हरदम। ओ से बात छौ। तोरी बहिन, इएह मौका छै, एना करै छी, अपना साइरके इएह सरबाके कपारमे साटि दै छी, नीक रहतै, बढ़िआँ रहतै। ओनाहितो हमर वाला धिया पुता हमरा साइरके पेटमे छै आ हम तऽ कऽ नहि सकै छियै बियाह। आँय, एकरे से एकरे से करा दै छियै अपना साइरके, ठीक रहतै। आइके आइ लऽ जाइ छियै छोड़ाके आ मन्दिरमे बियाह कऽ कऽ अपन फ्रीये भऽ जाइ छै। लोग सब कहै छलै कि झूना लाल के बियाह नहीं होते, आ भगवान भगवती तकलकै तऽ एते सुंदर कनिया है से नहीं जान। जाइ छियै हुनके घर पर देखेला कनिया, हमरा तऽ बड़ा लिलसा लागल है कि अगर कनिया के देख लेबै। या झूना लाल बउआ, या झूना लाल। नहीं भाई साहब, कोनो आब जा सकै छियै ने हम? कनी खाना ताना खा के दियौ। नहीं बउआ, खाना पीना नहीं खेबै। झूना लाल बउआ है। आयो बउआ, बियाह करिए तऽ धूमधाम से बियाह कैली तऽ हमरो सबके बजैती रह ने। चौरापट्टी वाली नहीं नजर आबि रहल है। आँय? अरे कोनो धूमधाम से हुआ है जो चौरापट्टी वाली भी रहेगी। आँय? अरे चौरौका बियाह हुआ है। अरे उतना नहीं था। चौरौका बियाह कलियो? हाँ हाँ हाँ। ओ। एने कहबै की? हाँ हाँ सही बात। विवाह नहीं होइ छलै तें चौरौका विवाह भए भले कऽ लेलहुँ। अरे बेचारा के अपने कपार जरल छलै, बियाह शादी नहि होइ छलै, हम अगुआ भऽ कऽ एकर बियाह करा देलियै तऽ कोन गलत केलियै? आइयो तऽ अगुआ अहीं छियै ने? हाँ हाँ। ओ बड़ नीक भेलै, बियाह भऽ गेल। कुमार छलियै तऽ घर के काम काज अहीं के करे पड़ै छलै। बड़ दिक्कत होइ छलै, टाइम टेबुल खानो नहि खायल होइ छलै। तऽ बेचारा पहिले कते सुंदर लागै छलै, कते गाल उल चटकि गेलै। आब आब नहि मोटा मोटा देबै भौजी। कनिया के हाथ के जे फूलल फूलल रोटी खायब तऽ आब मोटगर डटगर होयब। कहली की से मतलब अहीं के कोनो रिश्तेदार में छथिन लड़की? नहीं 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 नहीं, हमरा रिश्ता छै की रिश्ते में नहि छै? रिश्ता में छै। हाँ, भाईजी के रिश्ते में छै। अरे हमरा हमरा का हमरा कोनो लंगेत में नहीं जा, हमरा लंगेत में नहीं जा। अच्छा ई सब बात छोड़ू। झूठ की बाजबै रो, झूठ की बाजबै, जे बात है सही। से कनिया के कनी बजैयौ ना, हमहूँ कनी भाईजी एहे के साइड जा दियौ। तोरी भला के नहीं तो आँय। तोरा कहने छलियौ ने ई बात कतौ चर्चित नहीं कहिए, ककरो कहिएक नहीं। आँय, आ तैयो तू लोग के कहिए दही, भरि गाँव के लोग के जना दही ना, जना दही ना, ढोल पिपियाइल ले, हम सबके कहि दियै। तब वो बुझि जेतै कि नहीं कथी से कते दिन हम छुपे। शांत रह ना, हम तोरा चोरा के बियाह करेलियौ से तऽ चोरा के तऽ तू शांत रह ना, ई हमरे तोरे बीच रहै के चाही बात। आँय, आ लोग सबके बतबै छी भाई। गेदाई गेदाई यो झूना लाल बउआ। कहली कनिया के बजाइयो ना, कनी देख। अच्छा, बजा दै छी, देख लियौ। अरे बजेबे करिहे, हम चलै छियौ, कहै छियौ हम चलै छियौ। ठीक छै भाईजी। हाँ। चला जाइ छियै यो। बुझो आइयो झूना लाल। हाँ, बैठ, बैठ ने भौजी। आइयो देखियो तऽ केना तुमैत के भागलै यो। आइयो जकरा साली के शादी रहतै तकर घरवाली नहि साथ में रहै है, अपने बहिन ने छलै चौरापट्टी वाली के से सहतर तऽ बहिन छलै बहिने लग। आँय? आब नहि एलै तऽ हम की करी? अच्छा छोड़ू ई सब बात छोड़ू, कनिया के लऽ के आउ कनी नहि देखै आबै छी कनिया के। गेदैया गेदैया सुनले छलियै बड सुंदर कनिया है, आब तऽ देखे के बादे पता चलतै कि कते खूबसूरत है कनिया। देखियौ भौजी, देखियौ। झूना लाल। हाँ। कहली अहाँ अपने से उघार के देखाउ ना, कला कि अहाँ अच्छा, बड़ उघारि दै तरसल छी। छली बियाह करे ला। ए की कहू भौजी, अहाँ सब लग जाइ छलहुँ तऽ कते अथी करै छलियै। हाँ। देखियौ। गेदैया गेदैया यौ झूना ए, लाल, नंबर वन में अहाँ छै तऽ तऽ। तैर गेलू यौ, एते सुंदर कनिया अहाँ के मिल गेल। कहली कनिया कनी खार हो ना, खार हो कनी। अब ई सब की कनी करबा? चला उला के देखै छियै। ई कनी ई पैर हमर कनी छै तऽ ठेका हम नहि सोचबै भौजी। ओ सीधा हो जेतै ना कनिया। कहली कि पेट अहाँके ऊँच लागैया? नहीं तऽ। हे झूठ नहीं बाजू, हमर पेट अलगल टाइप के लागैया तें पुछलहुँ। नहीं, नहीं, ओनाहिते है, ओनाहिते है, नहीं हमर पेट अलगल है। ओ नहीं। केहन छै भौजी, केहन छै देखै सुनै ने? यौ एने आउ। की बात? कहली कि अहाँके एगो बात कहै छी। कोन बात छै एहन बाजू ने। सुनू ने पहिले। आ झूठे दूर घबरा रहू, तब घबरा छटपटा रहल छी। कहली हाँ। अहाँके कनिया के पेट अलगल लागै है, जे महिला के धिया पुता रहै है ना तेकर पेट अलगल लागैत रहै है, तेनते ओकर लगै है। अरे तुरी के ई की बाजै छै भौजी, तुरंते विवाह के लिए आ तुरंते केना पेट अलग जेतै से? आयो बौआ। हाँ, गे दाइ गे दाइ, ई नहि हुए कि कहीं जान जाए ई सब जे हमरा पेट में धिया पुता है, जान जतै तऽ। ए, हाँ। तुम्हारा पेट में धिया पुता है? नहीं, गैस बनल है ना 2-3 दिन से। गैस बन गया है? अच्छा ठीक है, गैस बनल है ना बुआ यो? हाँ। तो कहली की से डॉक्टर के बजा के देखा दियो, अगर गैस बनल होते तो दवाई उवाई देते तो ठीक हो जेते पेट। नहीं, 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 बगैर डॉक्टर के हमरा ठीक हो जते, बगैर डॉक्टर के ठीक। बगैर डॉक्टर के कहीं ठीक भेलै ये कनिया? हाँ। अहाँ बुड़बक बनाबै छै घर वाला के। कहलू यौ झुना लाल। ठीक छै भौजी, अहाँके हम बात मानै छी। हाँ। हम बजे ने आबै छी डॉक्टर। ठीक छै, हम ताबे कनिया देखा दै छै बढ़िया शादी विवाह के लिए तऽ देखा देबै कि नहि देखा देबै? हाँ, आ अगर किछु हेतै कुछ हो ठीक तऽ छै। लड़की के तऽ अहीं देख रेख करबै। आइए कनिया, अहीं कहियौ, अहाँ शादी कऽ के एलियै झुना लाल से, अगर कोनो तरह के बात भऽ जायत तऽ की कहत अहाँके माय बाबू कि देखो हमर जमाय शादी कऽ के लऽ गेलै हमरा बेटी के, उन्ना से दुन्ना कऽ देलक। ताहि दुआरे डॉक्टर के आबे दियौ, देख ले तऽ ठीक रहत। समय खराब चले है आजकल के। ऐसन कोनो बात नहीं छै हमरा, ऐसन के दाई के दाई, ये पेट बड़का होल जाई हो। नहीं। आ, झूठ नहीं बाजू कनिया। अथी खा लेली ना। अहाँके जरूर पेट में धिया पुता यऽ। दही चूड़ा खा लेली ना ओहि पर। दही चूड़ा से कहीं पेट अलग होइए? हमरा सबके नहीं पेट है। आय? किसको इसको चेक करना है? है केहन बात अहाँ करै छी, हमरा किया चेक करबै, हम ठीक ठाक छी। हमरा बुला के लाया है ई। अरे अपन कनिया के देखावे ला बजा के हम लेल अपना बुला कनिया के। के देखबै। अच्छा अच्छा अच्छा, तो कन्या को अंदर ले चलिए, बाहर में नहीं देखते हैं महिला को। ए, इधर एने से जाइयो, एने से जाओ। हाँ पूछियो, पूछ पाछ करियो की समस्या छै। इनको अंदर ले जाना है, महिला को खुले में नहीं चेक कर सकते हैं। अच्छा। हाँ। हमहूँ चलू? नहीं नहीं, हम चेक कर लेंगे इनको। अच्छा ठीक छै। हे बढ़िया से चेक करबै डॉक्टर साहब, बेचारा के बियाह शादी नहीं होय छलै, आ बुझक बियाह शादी भेलै तऽ कोना आफत भऽ गेलै। यौ झुनालाल, हाँ, की अहाँ भऽ गेल? टेंशन नहीं करू, अहाँके कनिया के कुछो नहीं होत, भगवान भगवती करते तऽ अहाँके कनिया नीके रहत। है, कथी देखै छियै डॉक्टर? छियै, चेक डॉक्टर साहब करै केना है चेक करै छै? अरे अहाँ कथी देबै, अहाँ बुझै छियै डॉक्टर के बारे में की चेक करतै नहीं करतै? तब वो दया लागै छै कि नहि? अरे दया लागे है तऽ बहु अहीं के है से ओकरे छियै, झूठो के जाइ छै हुलकी बुलकी मारे ला। आई हे भौजी, छटपटी किया लागल? रहल नहि जाइया। बैठ हो जा। फेकना छली बहु से रहल नहि जाइया सामने। हे भगवान, केहन आदमी छी अहाँ यो? आँय, भाभी के सामने में कम से कम इज्जत करियो ना। नहीं छली तऽ अहाँ तऽ कोबर में घुसले छली हँ, झूठो के बेकल भेल छी। डॉक्टर की साहब भेलै डॉक्टर साहब? कांग्रेचुलेशन, बहुत बहुत बधाई, आप बाप बनने वाले हैं। अरे तुरी के ई की बाजै छै डॉक्टर साहब यौ? और मिठाई सिठाई से है, गांव घर में बांट दीजिएगा। बाप रे बाप, वाह वाह वाह। कहले छली ना हम अहाँके यौ झुनालाल, अहाँके कनिया के पेट में बच्चा यऽ, तऽ अहाँ हमर बात के आपकी विश्वास करियै। पत्नी प्रेग्नेंट है, 4 महीने का बच्चा है। बाप रे बाप, 4 महीना का बच्चा छै। बाप रे बाप, के हमरा करवा देलक भाजी से नहि ई कहे। मौगी के निकाल। बाप रे बाप, रचोल भाई गए। निकल तो बाहर, निकल बाहर, चल बाहर निकल। जे भी सच्चाई बात है बताई सच्चाई हैं? सर हम चलते हैं, हमरा फीस उस दीजिएगा, हम जा रहे चलिए हैं। डॉक्टर साहब। बाप गलुआ, हम फीस देऊ एनके सब, हम फीस देऊ। अच्छा, नहीं, अरे भागै छी कि नहि भागै छी? अरे इतना जल्दी बाप बन गए हैं जी, तो फीसवा उसवा दीजिए, हम जा रहे हैं अपना। आप दे बुझे, हम तो आपके शादी किए हैं और 4 महीना के कैसे हो जाएगा? दहेज उज में कुछ नहीं दिया था? अरे किछु कुछ ना आपको नहीं दिया है। देलकै, ई लड़किए लऽ के अरे एलै दहेज तऽ। में नहीं तो इतना बड़ा दहेज तो दे दिया है ना जी तुमको। बाप गलुआ, इतना बड़ा दहेज कहते हैं आप, नाम कितना आपको गिना गया? अरे पैसा अहाँ फीस क्या दे दीजिएगा। बोललहुँ, डॉक्टर साहब है अबे केहन छी? पहुंचा से बचाओ पहले। अच्छा हम पूछै छी है, सच सच बतो, घोघ तान के, घोघ टांग के घोघ तऽ नहि बनै छै? आँय, ई बेचारा के माथा पर ला के बोझ धऽ देली, अनकर धिया पुता सोचली की से झुना लाल बड़ बुढ़ जल्दी बाज, कक्का वाला धी पेट छौ। ई ई ई ब- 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 बच्चा हमर जीजाजी वाला। अरे तोरी के केहन बन छै, बाप रे बाप, बाजी से नहि कह। यौ यौ, एना नहि होत, एकर जीजाजी के फोन करियौ आ बजाओ, तकर बाद दुनू के शासन होत। चुनालाल भाईजी हमरा साफे गला लेट देला, ए ने बुझै छलै धोखा भाई हमरा कर। यौ अहाँ केने जीजाजी कहने छल तऽ कहलकै हम सब बात कहने छियै। है, केहन छी? केहन छी आँय जब एहन बात छलक तऽ अहाँ बियाह शादी नहि करती रह ओहे जीजा लेके रहती रह आँय झूठो के बेचारा के जिंदगी बर्बाद कर जल्दी चलो आप आप रहिएगा जीजा के पास हम रख नहीं सकते चलिए जल्दी ये नहीं हम नहीं रखेंगे नहीं रख यो अब तो हमर चलते हैं बियाह कि नहीं भए चलते गेलै। हैं? यो सुनू ना कभी हम सुनेंगे अब तो बियाह भए गेलै अहाँ से तऽ अब हम कहाँ जेबै बच्चा के लेके अब जहाँ जाए नहीं जाए जीजा जी रखेगा हमरा अपना। रख लिअ ना नहीं हम रखेंगे सातों जिंदगी में नहीं रखेंगे बराबर के अब तो हमर चलिए स्वामी जी हैं। हमारे बाप से है यो चलिए पहले जोड़े एक झगड़े बेर शादी हो जाइ छै तऽ दोबारा नहीं छोड़ै छै अपना पत्नी बाप के रे बाप। यो मान जाउ ना नहीं मानेंगे वह छोड़ेंगे ना भाई जी के नहीं हम बेइज्जती कर दिए तो फिर कथी ले यो जीजाजी के छोड़ दे हमर दीदी जानते तऽ फिर एक बार बोल सकते हमर हैं दीदी तऽ चलिए हमर झोटा उखाड़ लेती मारती जोता हमरा। उखा ले किछ करो यो यो भाई सुनू जी ना, यो हो पुरान होला क्या भाई जी होला पुराना हो रहा कहा है भाई जी झूना ला ए, की भेलो साफ खबर कर दे तू हमारे हल्ला किया करे है ये मां के झुना ललबा है भौजी है भौजी आके घर वाला हमरा गला हल्ले लेट देला गला देला हाँ अरे खुशी के दिन अहाँ शादी बियाह केलो हम मोर माला पहनने छी त गला के रे देलकै कथी मोर वाला कहै छी आ बहिन से हमरा करवा देलक हन विवाह हाँ धीर छै हमरा पेट में हाँ देख भाईजी ई बात तऽ हमरा कनियो के पता चलि गेलै आब तऽ हमरा बैंड बजतै आब बैंड बजतै खाने चीज कह के मतलब ई मनसा बियाह करल के झोना लाल के आ ओहो हमर गे खेलक रे बहिन एकरा से हां आ पूजा से पहले प्रसादी बटा गेल छै ने हैं हाँ? नहीं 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 पर पता तोरे काज है ई कतऽ से एलै ई कतऽ से एलै आँय, झूठो के यहाँ सब बाज आँय, ई केना छै कोन ई अते खिचड़ी केना पकड़े झूना लाल के शादी हमरा बहिन से कोना अगर एकर बुझियौ। शादी हमरा बहिन से भेबे केले त भीड़ के छै पे एकरा एकरा के छै पेट आ बुझियौ जब टकना चूल्ही पर चढ़तै तऽ खिचड़ी बनबे करतै अच्छा उएह बात भऽ गेलै मतलब आँय कथी नहीं अरे, हमर कहे का मतलब कुछो नहीं छले कुछो नहीं वो ई नहीं, कथा से भेलै एक मिनट। गैस्ट्रिंग के प्रॉब्लम हेतै गैस्ट्रिंग के ओ भाईजी गैस के प्रॉब्लम होता है हमरा बच्चा डॉक्टर बतेला डॉक्टर बाबू हो कहू डॉक्टर कहलकै हां हाय, 4 महीना के छै हाँ के दीदी ई बात सही है जीजाजी वाला बच्चा हमरा पेट में छै हाँ अरे तोरी बहिनी अब तऽ सब बात खोले बा हमर बसल बसल घर तू उजाड़ देले हमरे संग के साथ फंस गेला दुनिया में लड़का नहीं चले गए जीजाजी जा चलो चार चार दिन रह चलो तो हमरे साथे न रह चलो बाप रे बाप हम झूठा गेलू बाप रे बाप रे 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 कपर जरुआ रे हरा शंख कहाँ का बंश कुलहर कहाँ के नहीं तोरा हमरा अंगना आबै के की जरूरी छलो अब जुट्ठा रहे थारी या चाहे कुछो रहे राखे के चाही ना तोरा घर में बाप गेलू हमरा को एहन मौगी के बराबर नहीं केले तू नीक नहीं केले हमरे घर उजाड़ा चले तू अच्छे सुपौल में परीक्षा दियाबे गेलै तऽ 15 दिन ले हम दुनू के रूम लेके रहलियै अच्छा 15 दिन रूम लगा बहु पोता हमरा कह कह गेल कि काज है कनी बाहर गांव के काज है हम काज कर जाय छिया आ ये हा फॉर्म भरा गेल छले उ छोड़बे बहु पोता के हम कह रुक न पड़े रे कटीवा अनजनुआ के जलमल तोरा भौजी रे चंगारी लोग के काट दियो ऐसा नहीं अरे भाई अबे जा बाबा रे भौजी चीज बाबू ने गई ने गई तोहर चौरा नहीं केला तो फेर तू कहियो बहु पोता बाबू जोर से मार गई गई जोर से मार चोट लगे गई बाबू गाल में हड्डी है गई हाय बाबा बस अरे भाई तू की करे छै बीच में बाप के की करै छी बौआ अपने हमरा गैर सेक देलक आ तू बीच में घुसिया गेले कथी की भेलौ कथी बुझलियै हमरा की भेलौ कथी बुझलियै हम बड़ तीजा हमर बहिन बड़ मीठ नहीं नहीं बड़ मीठ हमर बहिन नहीं थारी के पेन जका चाकर मुंह के कह दो नहीं नहीं कह दो अरे गलती से रे सर अब धीरे मौगी के नहीं रखबौ हम जाइ छियौ अरे अब राख नहीं सकै छियौ रे बियाह के लिए ने राख ली ने अब नहीं राखब हम आबे रुको ना नहीं नहीं तेल करा देलक शादी से दे के ढेरी मौगी से देखलिए दर्शक बंधु ककरा पर लोग विश्वास करते हमर भाईजी भाई के ढेरी पेटी से करवा देलक शादी गला हलाइल देलक हँ। ई सब होबाक चाही आ से दुश्मनी हमरा से चुका लेलक हँ। है।